महिला सबसँ हमरा फेर पता चलल है कि संजय मुखिया फेर गाछी में छथि और गाछी में देखियो आम सबके मज्जर बहुत भेल है और ई संजय मुखिया के ई फेवरेट जगह छथि और संजय मुखिया नजर आबि रहल छथि। की करै छथि यो मुखिया जी? नहि करू हत्या यो, की करै छी अहाँ? कूदऽ के तैयारी? यो बाप रे बाप, अहाँ सब कतौ नहि छोड़बै जान। ई की कऽ रहल छी? एक्सरसाइज कऽ रहल छी, नहि देखाई दै छला? हमरा तऽ लागल अहाँ तऽ सब कूदऽ के तैयारी करै नहि छियै। यौ, फेर नहि यौ। की भेल? फेर कनिया छोड़ के भागि गेल? अरे कनिया नहि छोड़ के आयल, कनिया नहि मुसीबत लऽ गेलहुँ हेँ। की भऽ गेल से? की नहि भेल? तऽ एहन की भऽ गेल जे अहाँके कनिया मुसीबत है? एते शौक से बियाह केलहुँ हेँ। अरे 4 बजे उठा दैया, कहैया जाओ अहाँ टहलू बुलू। से तऽ एकदम अहाँ ड्रेस में छी, लगैया फेर से तैयारी में छी की? नहि, तैयारी में नहि छी हम, अथी में छी, दुखी में। दुखी भऽ गेलहुँ? कि एहिमे दुखी वाला की बात भेल? अरे भोरे उठा दिया कि जाओ टहलू बुलू, आब किछु मत कहत, हमहूँ चलब। मामा लगैया अहाँके व्यायाम बेसी करवा दैया की? बहुत देखते छलू, बहुत दिक्कत में छी। लेकिन गड़बड़ है, दिन राति दुनू जे व्यायाम करबै तऽ फेर गड़बड़ भऽ जायत। राति वाला तो अलग में व्यायाम छै, दिन वाला तो मानि लिअ देख सब सब लोग देख लैया ने। हाँ। तऽ मुखिया जी, अहाँके एगो वीडियो जेना स्कूल वाला आयल रहे हाँ हाँ तऽ बड नीक लागल। और किछु बताउ मुखिया जी, और की कऽ रहल छी अहाँ पंचायत वगैरह में और अपन गाँव वगैरह के विकास के लेल और की कऽ रहल छी अहाँ? विकास के लेल अखन फंड सब एलैया, फंड सब अखन वितरण करबै, अखन बंद छै कि। हम सुनलहुँ हैं कि गुप्त सूचना मिलल है कि अपन अहाँके धिया पुता है तऽ ओकरो नाम अहाँ विकासे रखबै। हाँ, विकास रखबै नहि? हाँ। एहन अहाँ आयो विकास हम करै छी तऽ नाम के रखतै? केओ पूछत तऽ कहि देबै विकास के लिए या तऽ देखा देबै कि हैया या विकास छै। होअ वाला छै, अखन समय छै। अच्छा, अखन तऽ समय विकास छै। लेबे केलियै। तऽ गाछी में चलू ने, बतियाइते चलै छी। चलू ने। यौ, एगो बोर्डिंग नजर आबि रहल है, ई बोर्डिंग काम करैया कि? ओ सीजन में। सीजन में खाली? हाँ, जखन हमरा पोखरि तोखरि भरबाबऽ के हैत ने, ओ उएह वाला छै। ओहो। जे एक बेर वीडियो में नाम लेने रहियै तऽ ओते नहि करबा देलियै। अच्छा अच्छा, ओते करबा देलियै। हाँ, मगर पोखरि ला करबेलहुँ हेँ। ओहो। आ जरूरत देखियौ, खेत देखा दियौ। अच्छा। जरूरत पर खेतो में पानि पटा लेलहुँ। अच्छा, सब काज एहि अथी यहाँ से कऽ लै छी ने? हाँ, देखियौ एगो स्टाफ हमर हवा जा रहल है सीढ़ी लऽ कऽ। ओहो। ओ पंगता किछु ने किछु दिखाई दैया। लेकिन अहाँके एकदम जे अहाँके व्यापार एकदम एकदम पूरा फैलल है चारों तरफ। हाँ, की करबै, मेहनत नहि करबै तऽ कनिया सब रहतै? लेकिन एकदम ई छौड़ा छपट्टा बनल छी। हाँ। तऽ की मोन में है अहाँके? मोन में इएह है कि एगो से परेशान छी, एगो घर व्यवस्था में छी। यो आदमी के एगो नहि होइ छै, अहाँ दू गो तीन गो पर लागल छै। ई हाँ, की कहू, अंदर के बात की कहू, रोज कहैया यो अहाँ नहि काजक छी। हाँ, ई कहि दैत हैत कि हम बुढ़वा लगै छी तें अहाँ छौड़ा बनि रहल छी ने? हाँ हाँ। चलू, देखियौ मुखिया जी के दुख छै जे बियाह कऽ कऽ पछताइ छै, बियाह नहियो कऽ कऽ, दुनू में अहाँके पछताए के है, तऽ आब केना अहाँ पछताए चाहै छी ओ देख लिअ। और मुखिया जी, ई कहू कि मानि के चलू आब तऽ पंचायत चुनाव भी आबऽ है, तऽ अहाँके की लगैया, एहि बेर जनता अहाँ सबके वोट देत कि एहि बेर अहाँके साफ कऽ देत? केहन बात करै छी, जनता कहीं नहि जा सकैया। जनता के एते काज कऽ के देलियै, एते हम लोग सब बात मनलियै, जनता हमरा के हटा देतै यौ? सुनलहुँ हैं कि अहाँके विरोधी में अहाँके दियादे सर ठाढ़ भऽ रहल एहि बेर मुखिया में। ओ तऽ मानि लिअ सब बेर के कहानी छै, कोनो नया बात। जे काज करतै से रहतै। तऽ ओ तऽ वोट तऽ काटि लेत। आ एक वोट से फैसला होइ छै, एक रन से मैच के फैसला होइ छै। अगर मानि चलू एक वोट काटि लेलक तऽ अहाँके तऽ फेर सत्ता गड़बड़ा जायत ने? नहि नहि, से जनता नहि गड़बड़ा देत। ओ तऽ मानि लिअ जनता के हाथ में छै ने, हम की छी? और जनता तऽ मानि के चलू अहाँ ने बढ़िया काम केली, जेना अहाँके भतीजा भेल, अहाँके ओ सब भेल, डीलर भतीजा भेल। सब झपा झापि देबै। अच्छा। सब कला छै ने। तऽ एगो बात बताउ, अहाँ चुनाव में कते खर्चा भऽ जाइत हैत अहाँके चुनाव में अक्सर? देखू, ओ तऽ हमसब मीडिया के नहि बता सकै छी सामने माइक पर। किछु बटबो करै छियै? से गुप्त में। गुप्त में बटै छियै? बटबै नहि तऽ जनता वोट देतै? अच्छा। जनता बुझै नहि छियै। अच्छा। ओ नहि गेलहुँ। अच्छा, के बहुते कैंडिडेट सब रहै छै, मगर ई है हमरा काज पर, अपन काज पर भरोसा है। हम जे काज के लिए जनता के, जनता हमरा जरूर वोट देता। काज पर भरोसा है कि पाई पर भरोसा है? काज पर तखन ने पाई पर, काज के लिए तखने ने पाई कमेबै। नहि नहि, हमरा तऽ लगैया अहाँ सब वोट खरीद लै छियै। खर नहि नहि। अहाँ एको गो मुखिया बता दिअ जे बिना इम्हर आम्हर केने चुनाव जीत जाइत हुए। नहि, से तऽ नहि है। सबके तऽ कनी ने कनी जेबी ढीला करहे पड़ै छै, जनता के बीच में खर्च करे पड़ै छै। कनी वाला जे है तेसर चौथा राउंड में रहैया, बढ़िया वाला फर्स्ट राउंड में रहैया। अच्छा। रेस में रहैया। अच्छा, से बात ने। कनी वाला रहै छै एहन वाला, जेना कि हमरा दियाद कहलहुँ हेँ, हमर दियाद ठाढ़ हैत, ओ कम मन खर्चा करत। लेकिन करत अहीं के हरा भेल ने खर्च होइ छै। हाँ, तो ओ तऽ स्वाभाविक बात छै, राजनीति छै। ओ अहाँके देखऽ नहि चाहिए प्रगति। अहूँ आबि सकै छी। न, हम नहि आबि सकै छी, हम अहाँके इम्हर के नहि ने छी, हमर दोसर जगह घर दुआरि भेल। और ई जे बात कहलियै दियाद, दियाद तऽ डाह होइते छै। अच्छा, दियाद केकरो नहि भेलैया? नहि। ओहो हो। आ कंपटीशन में अगर नहीं एल देखियो तो फिर तऽ अकेला शेर केना कहेबै। एखन मोदी जी के कहै छै अपना राज चलाता है, अपना सत्ता है। तऽ विपक्षी तऽ रहनाइ बहुत जरूरी छै ने यौ। हँ, विपक्ष होनाइ जरूरी छै, तहने अहाँके सत्ता पक्ष के पता चलै छै कि कोन काज सही छै, कोन काज गलत छै। अगर मान लिअ हमरा हम सब जनता एक तरफा वोट दऽ देतै, हम मनमाना करबै ने। हँ, तऽ मनमाना करबे करै छी अहाँ। विपक्षी चाही ने पावरफुल। हँ हँ, विपक्षी तऽ हमेशा पावरफुल चाही, जे हमर टांग घिचैत रहै या हमर कमी निकालैत रहै। हँ हँ हँ, ई सब चाही कि नहि चाही? से तऽ बिल्कुल ही चाही। और एगो बात बताउ मुखिया जी, ई तऽ चुनाव के बात भऽ गेल, ई भऽ गेल अहाँके अथी के बात, लेकिन अब आबऽ वाला समय में जेना डिजिटली चीजे भऽ रहल छै, मानि चलू सारा चीज सोशल मीडिया से जुड़ल जाइ छै, तऽ अहाँ अपन प्रचार प्रसार ज्यादा सोशल मीडिया पर करऽ चाहबै कि घरे घरे दुआरि जा कऽ? हम तऽ सोचै छलहुँ अहाँके चैनले के माध्यम से कऽ देल जाय प्रचार। नहि, हमर चैनल के माध्यम से तऽ अहाँके सब बात पता छै ने जनता के, अहाँ की सब केने छियै। हमरा चैनल माध्यम से कहब तऽ एको गो वोट नहि मिलत। नहि नहि, केहन बात करै छी, अहाँके चैनल बहुत आगाँ तक है। अच्छा, सब देखै छै हमर वीडियो? हँ, हमर जते गाँव के ग्रामीण छथि, हमर जिला के जते छै, सब देख रहल छै, चाहे ओ विदेश में क्या नहीं बैसल छै। अच्छा, विदेशो तक हमर वीडियो जा रहल है, मतलब हम इंटरनेशनल आदमी भऽ गेलहुँ ने। हँ, तऽ हमरा एगो विदेश से फोन आयल छलै। अच्छा। चीज रहैया हमर। हूँ हूँ ओ कहलक चाचा वीडियो बहुत सुंदर है, से अहाँ खूब बनाउ। अच्छा। हमहूँ सब देखै छी। हम कहलियै अमेरिका में तू केना देख लेलक हो? तऽ कहलकै से नहि बुझलियै, आब इंटरनेट के जमाना छै ने यौ। हूँ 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 तऽ पंचायत के सारा अपडेट हम अब ई न्यूज पर देब।